हरि ओम तत्सत। पहिने मंगलाचरण करै छी। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। आब हम संत चरित्रक ज्ञान निर्झर शीर्षक हमर अछि, ओहिपर हम से किछु जे जानकारी अछि तदनुसार हम अहाँ लोकनिकेँ सुना रहल छी। अनादिकालसँ एहि धराधामपर लाखो संत महात्मा ज्योतिर्विद विद्वान लोकनि जन्म लऽ के अपन अपन अमृत समान सदुपदेशसँ जनता जनार्दनक कल्याण करैत आबि रहल छथि। ओहि ऋषि मुनि ज्योतिर्विद विद्वानक परम्परामे किछु समय पूर्व एकटा विलक्षण संत ज्योतिषी कुमारलाल झा एहि नेपाल देशक नेबो कटैया जे एखन कोशीमे अछि, सप्तरी जिल्लाक डलवासँ पूर्व अछि, हुनक हाथसँ लिखल ज्ञान निर्झर हमरा प्राप्त भेल अछि जे हम आइ सकल मानव कल्याणार्थ एहि मिथिला वचन चैनलसँ प्रसारण कऽ रहल छी। ज्ञान निर्झर। एक, माता पिता लक्ष्मी नारायणके समान स्वरूप छथि, हुनक सर्वदा वन्दन करक चाही। जे कऽ रहल छथि ओ भाग्यशाली छथि। दोसर, सदाचारी पुत्र माता पिताकेँ सद्गति प्रदान करैत छथि। तेसर, माता पिता, गुरु, अतिथि आ सूर्य ई सभ प्रत्यक्ष देवमे सँ छथि। हिनका लोकनिक सेवा करक चाही, ई शास्त्र सम्मत अछि। क्रीड़ासक्त 4 नम्बर, क्रीड़ासक्त बालक बालिकासँ निर्दोषताक शिक्षा प्राप्त होइछ। पाँचम, बालक बालिकाकेँ सुसंस्कारी बनेबाक चाही, ई आर्यावर्तक सदाचारमे अछि। छठम, माता सुशिक्षिता यदि होथि तँ बालक बालिकाकेँ हजार शिक्षक वर्गसँ अधिक शिक्षण दऽ सकैत अछि, यथा अलर्क। ई हम अलर्कक कथा दोसर दिन कहब। सात, दोसरके सुखमे सुखी भेनाइए प्रेमक लक्षण छी। 8, महान व्यक्तित्वक प्रति सहनशील, छोट निम्नके प्रति दया, समवयस्क वर्गक सङ्ग मित्रता एवं सभ जीवक सङ्ग समान व्यवहार कयलासँ सर्वात्मा श्रीहरि प्रसन्न होइत छथि, जकर परिणाम ओ जीवन मुक्त भए लक्ष्य प्राप्त कऽ लैत छथि जे मानव जीवनक आवश्यकता अछि। शास्त्रमे मातृदेवो भव लिखल अछि, पितृदेवो भव लिखल अछि, अतिथि देवो भव लिखल अछि, आचार्य गुरुदेवो भव लिखल अछि। ई उल्लेख अछि तहिके सार स्वरूप ई हम ज्ञान निर्धर जे सभक कल्याणके लेल हम सुना रहल छी से लिखलहुँ। हम छी पंडित महेश्वर झा। हमर घर ओना तऽ पहिने कटैया छल, बादमे गोविन्दपुर अयलहुँ छिन्नमस्ता पंचायतमे, आ अखन सम्प्रति हम राजविराज नगरपालिकामे छी आ ओहिठाम वार्ड नम्बर 2मे हमर घर अछि, ओ राजदेवी टोलमे। हरिशरणम।